बाजै छी बस भऽ गेलै। बाप रे बाप रे। हे माता रानी। मर जाओ। देखियौ आइ जे छै तऽ चुपुन चुपुन। अरे बाप रे, झाड़ुओ नहि लगायल जाइ छै झुकि कऽ। उफ, ई छोटकी के कहबो करै छियै कोनो बात तऽ तमियले बोलैत रहै छै। छोटकी, छोटकी यै। हँ, की कहै छियै? देखियौ तऽ हमरा झाड़ू लगबै लए नहि छै, कनि झाड़ू लगा दियौ ने। से हम के झाड़ू लगायब? अहीँटाके बाल बच्चा भेलियै, हमरा नहि भेलै से हमे नहि हमे सब काम करै रहियै, बुझलियै ने? देखियौ, ओ बात ठीके छै, सब काम करै छियै, हमरा नहि होइ छै करै लए, बुझलियै? नहि नहि होइए तऽ नहि करू, छोड़ि दियौ, ओना पड़ल रहतै, हमरा कोन फरक पड़ै छै? नहि नीक लागै छै ने, पूरा घिनायल जकाँ छै, देखै नहि छियै कते। अहाँके हमरा नीक लागै छै, अहाँके नहि नीक लागैए तऽ अहाँ झाड़ू लगाबू। हमरा नीक लागै छै तऽ हम एहने रहब, एहने हम रहब। देखियौ, अखनी कुछो नहि बोलू, एना ठीक छै, मिल जुलि कऽ रहू। और एना जे बजै छियै ने, हमरा बच्चा पर असर वाली। पड़तै। हमरो हमरो जे हँ, पेट में बच्चा रहै तऽ अहूँ तऽ एहने करै रहियै ने? खोंच भरै लए। खोंच भरै लए, हँ, जयबै। पूरे दीदी। टोला के लोक सब गेलै। देखियौ तऽ दुर्गा पूजा के समय में तऽ अहाँके जे छै कहने रहौं जे कनिया ये चलम। आइ जे दिन कलश स्थापन भेलै तही दिन कहलहुँ रहे, अहाँ एको दिन साँझो दै लए नहि गेलियै साँझ। की करबै, देखै नहि छियै ई हालत मे, केना जेबै? अहाँ जे एलियै की से ओकरा कहै लए कि से जेबै ने खोंच भरै लए, ओहन जी जान जे लए कऽ जेतै तऽ कुछो भए जेतै तऽ अहाँ ओकर रिक्स लेबै? ऐ कथी छोटकी, हेतै? एना एहन बात जे बजै छियै? छियै। सएह तऽ पूछै सब छी। दुर्गा मैया के जे छै से ओ बहुत दयालु छथिन, ओ किछु नहि हुअ देथिन, सबटा जे छै से आ, ओ ओ तऽ हुनके ओ तऽ किछु नहि होए तऽ अहाँ सब जानै छै। शान्त अगर रहू कुछो दीदी। हेतै ने तऽ अहाँ अपन जी जान लए कऽ भागबै, आइये। दौड़ करबै बुढ़वा के कहै लए कि छोटकी। की ने भए गेलियै। अहाँ जेना मुँह हाथ चमकाबै छियै से ई बेचारी एहन जान लऽ कऽ ई देखियौ तऽ लगै छै जेना अही हे सब बाप रे, बेचारी होय वाला। हँ, टाइम बुझियौ तऽ पूरल। इएह टाइम पूरल छै तब ई झाड़ू लगबै छै कि अहाँ नहि हाथ बटा दऽ ओकरा सकै छी? ओकरा से नमहर पेट तऽ हमर रहै, हमहूँ सब कुछ करै रहियै। ऊ कोन तऽ अहाँ करै छै तऽ तहिया तऽ ई जे छै से नहि रहै एकरा अहाँके भाई के बिहार अहाँ तऽ बोलै चलि छियै गेल तऽ हमरे रहै। शरम होइ छै। अहाँके पुतोह भरि पेट लए कऽ आयत तब बर्तन माजै रहै, मसाला पीसै रहै, अहाँ लोक पुनाबि कऽ बड़ाइ करै छियै आइये। है, हमर दीदी, पुतोह नाना वाला तऽ नहि अहाँके कहू। हेबे करत गे माय। आ, लियौ लियौ, हमरा जे झाड़ू छै से लगाबू। हमे नहि लगायब झाड़ू, पहिले कहि 6 देलियै। महीना के हमरा पुतोह के पेट में बच्चा रहे तहिये से हम किछु नहि काम करऽ देलियै। अहाँ तऽ खुदे तिल बिछनी छै, अहाँ पुतोह के की कोन चीज किया भए गेल? झगड़ा करै बात छियै पर बड़ी पकड़ अहाँ? छै ऐ, एकरा। दुर्गा सनक दिन छै, पूजा छै, झगड़ा नहि करू। पूजा बड़की। पूजाके दिन अहाँ लिए ये। एगो अहूँ छी आदमी, आइ अहाँके स्वभाव कते नीक यऽ। बाप अहाँके दियादनी के ठोर पर छै लब लब बड़िए पकड़ै नहि। अहाँ छोड़ि दियौ, नहि अहाँ करू, अहाँ तऽ अहाँ तऽ लागै छी जमन की अथी मौगी छियै, लागैए कि से अहाँ अपन पुतोह जगह अहीं बियाह करि के लिए। देखियौ ने पुतोह घरमे ऐसा साड़ी रहू पिन्ह के ना। ये, पुतोह एना के घोंघट ओढ़ि के ये, अहाँ एकदम जमनकी जखन देखियौ तऽ कुंवर एको की टी जखन बाजि फरोक सकै छै पिन्ह कि के जाइ छै ढिठगा मेला कनिया के ऐ, बाबा पूजा लोकनि। करै लए जाइ छै। बूढ़ सूढ़ फरोक पिन्ह के जाइ छै मेला तब देखै सएह खोइछा देखियौ। भरै लए। आइ आइये अहाँके कते जे छै से जर छै, आइ तक बड़की कहबे नहि केलकै, हमर सिया कहबे नहि केलकै, किए हमर ने पुतोह कहब? कहबे नहि केलक। ओहन अहाँ जी केहन जान बात कहै ओहन छी? जी जान लए के मेला जेतै ने तऽ गोतनी गोतनीये कहै छै, अहाँके जे बुझलियै? अहाँके जे कुछ हैत तऽ के पूछत, के थूक देत? नहि कोन पूछतै, हम अहाँके ए, पूछब। अहाँ देखियौ, ए, हर हर खटखट नहि करी। हमरा ने पता नहि केना मन करैत रहै छै घबराहट सन के। नहि नहि तऽ झगड़ा इएह करी। साथ देत ने, पुछियौ ने, इएह साथ ये देत। केकरा के ने साथ दै छै, लेकिन एना नहि बाजै आइ छै। काल्हि ओ जमाना नहि छै, पैसा छै तऽ लिअ, चलू। बेटा छै आ चलू, सामान चलू। छै तऽ रुकू, बहु जाइ छै। छियै। आ ई सब बाहर से हमे सब कुछ आबै नहि करब, छै। ओहिने रहत सब कुछ, हम पहिले कहि देलहुँ ये। हँ, आ कुछो हैत ने तऽ अगर बाबूजी के याद करि जब तब एहन बात रहै तऽ किया ने नैहरा चलि गेलहुँ? कि सिखाबू पढ़ाबू ने से लहरा चलि गेलियै हमहूँ तऽ, हमरो भरि पेट बच्चा रहै, हमे कोनो नैहरा चलि एकर गेलियै? जे छै से लाजे नहि, शरम नहि छै। गेलियै, जानै हमरा- छियै, ओ तऽ एतऽ याद ये ने? छै। याद ये ने? भूल गेलियै? हमरा पेटमे बच्चा रहै, अहाँ भरि के टेरलिंग देने घुरे रहियै, करियै हमे किया करब मसाला? हम बड़ कहिया ठोर के कहलियै ई, एकरा? हमरा आरके चुपू। हमहूँ चाही टोला में छोटकी हँ, तऽ भरि दिना अथिये ने बेचारी कुछ भए खटैत गेलै। रहै ए, छलै, बाप रे। कथी से करै छै? हमे जे खटरियै अहाँ नहि देखै रहियै? हमे जे कथी खटरियै अहाँ खटै? अहाँ आँखि सी लेलियै सुइया आँखि तारा से से? जे तऽ से तऽ देखै जे कते खटै छै, अपन दिन लोक के चलि जाइ छै तऽ दोसर के एहिना रहै हँ छै। तऽ दिन जे हमरा साथ एहिने, जे हमरा साथ जेना करथिन ओहिने करबै। हँ, तऽ बड़का बौआ के फोन नहि केलियै जे चलि आबै लए? करलियै फोन, ओतऽ देखै छियै माय बेमार छै। आ, हमर नैहरामे के करतै हमरा? एतऽ साउस नहि छै आ छोटकी पर भरोसा करने छी, हमर गपे नहि सुनै छै। आ भगवान के गप अहाँ नहि दया सुनै से छियै, जेना गप चल, अहाँ अपना लोकके खातिर सुनै समाज छियै। में आदमी छै ए, यार, कथी छै? समाज के आदमी हॉस्पिटल लागल, समाज सब के आदमी काम कुछो होइ छै ने, गवर्नमेंट आ लगा दै कोनो छै। घर में होइ छै, अहाँके कुछ हैत तऽ फोन करब, बाप रे। तुरते आब जे छै से हॉस्पिटल जाइ छै आ आशा बहिन ओ सबटा काम बहुत कऽ दै करबै ने, जान से सहारा आबै, टका तऽ घरे से दिए पड़तै, बुझलियै ने? ए, हैये, अहाँ शांत रहू ने, किया ना करै एहन बात छियै? अहाँ कहै छी कि एकर सिया नहि कमाइ छै, एकरा जे छै से संपत्ति मे अहाँ हक हिस्सा अहाँ नहि कथी छै। बोलै छी कि से फोन करबै? आइकाल्हि आइकाल्हि जे छै ने ठीके केतनो ने कहै छै। केतनो कटै छै मरै छै ने तऽ दियादनी दियादनी कहै छै। आइकाल्हि सर समाज हे, किछो नहि करै छै, मुँह बुझलियै? फट से मुँह लगेनाइ आ पैदल जेनाइ बराबर छै। एना हँ, तऽ अहाँ से मुँह लगेनाइ हमर बेकार छी। कहलकै हँ जे हमर घरवला जे जेना तेना भए जेतौ, कोनो टेंशन वाली बात नहि ली, ठीक छै? आ एकरो समझलकै, ई तऽ समझै नहि छै। ओ की समझे करबै? वाला यऽ, ओ फाड़ल खाम आँय? छी। अहीं छी, अहीं छी, अहाँके खानदान छी, अहाँके माय बाप, चुप रहे, अहाँके खबरदार। खुदे छी। हमरा देखियौ हे, छोटकी, देखियौ बड़ नीक छै दीदी, ललमुनिया दीदी। हँ, नहि बड़ हमरा नीक से छै। झगड़ा करू। हमरा जे छै से जमाना हमरा के खानदान में घर हर चीज छै, कुमर एक लाख कुमर की जे हे, बच्चा डरी के कुछो मेला होइ छै गाम घरमे तऽ इएह आबै छै देखै। करे के जे छै से सामान सब लऽ कऽ आउ। हम आबै छियै लए कऽ, अहाँ रुकू। कहलियै कि हँ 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 जे एक तऽ कते देवे सेवे सँ जे छै से कते मांगल चांगल हिनका पुतोहु के पेट में बच्चा भेल। हँ, से तऽ से तऽ भेलै हँ बहुत आ दिन पर। तै के लऽ कऽ जे छै से नहि जाय दै छथिन पुतोहु के खोंछ भरै लए, माता रानी के दर्शन करै लए, प्रसाद पान फूल तऽ चढ़ैते। से तऽ हुनके कृपा से बचा हुनके लेलकै। दया से। आ से हिनकर पुतोहु तल बिखनी जे हमरा छै नहि तिल बिछनी ठोर पर बड़िए पकै छै, हमरो गारि दिअ लागल। बाबूजी, अहाँ एकटा गप कहू, 5 साल ओते 5 साल के बाद मांगै चांगल के बाद हमे ओकरा से छोट छै, हमरा दूटा बाल बच्चा भए गेलै। हमे हमे ओकरा से छोट छै, हमरा भेलै, ओकरा नहि भेलै। मांगै चांगल के बाद ओकरा बाल बच्चा भेलै। एते भीड़ भीड़ काम जे मेला तऽ ओ सिक्का चढ़ाबै पोरका। अच्छा, अच्छा। पोरका अपना ओ नहि अच्छा पैसा कनिया भरि सुनू, सकै छै। आब ई चुप रहू, हमरा बुझाबऽ दे, एगो बात छै। हे, सुनू। और काखुना भरै छै, माता रानी के दर्शन नहि करतै। हे, सुनू। दुर्गा माता के एते रानी माता से हमरा रानी भेलै, हँ, एते सोचै। चाहे ओ बोलै हमरा छै तऽ जब हमरे दए लागै देलकै छै। दिल खोलि कऽ तऽ ओकरा चरणमे जाना अच्छा, जरूरी छै। आब इहो चुप रहू। हे सुनो तऽ, ई सुनो तऽ, ई बुझनुक लोक छै। हँ, कहत। एगो बात तऽ छै ने जे आब जे छै से पूर महीना आबि गेलै हेँ, लगभगा गेलै हेँ। एहिमे लोक जे छै स्थिरसँ संयमसँ रहै छै घरमे। आइ मेला ठेलामे भीड़ रहल, भड़क्का रहल। सब आँय? बात हिनकर कोनो बुझल जे गेल। ओहिठाम भीड़ भड़क्का छै, हम जाइ छी, हम हँ, आगे आगे दीदी जाइ छै निकलबै, ने। आइ पीछे पीछे जेतै। लेकिन एहि एहि जे छै से कोनो ओतऽ जाकऽ जे घर बनबै लए जेतै, कोनो एक दिन रहै लए जेतै, 4 घंटा 5 घंटा जेबै दुनू दियादनी मंदिरमे आ कते तुरंत भीड़ झट सना जे छै से हुनकर दर्शन करबै, खोंच भरबै आ तुरंत चलि एबै। हे कनि छोटकियो कनिया कहनाइ सही छै। जते फुर्ती जते ओ, फुर्ती अहाँके एकर देहमे यऽ ने। मतलब हिनकर बड़की पुतोहु केओ ने, छोटकी के मलकिनी नहि, बना नहि, देलखिन। नहि, नहि। किया तऽ हिनका भगवान जे छै पाछू के बाल बच्चा भेलै, हुनका पहिले भऽ गेलै तऽ ओ मलकिनी भऽ गेलै। हमर दुनू दूर अहाँ पुतहु बोलै छी, हमरे हमर लाज इहो छै। छै, पूरा समाज बाबूजी ही हमर सुनू ने। हमर किया न रहत? जब अहाँके पता यऽ दुर्गा माता रानी के कृपा से हमरा बाल बच्चा भेलै हाँ। तऽ हमरा जाना जरूरी छै, चाहे ओतहि बच्चा किया ने भऽ जाय, टाइम पूरा किया ने रहै, हे हम तऽ- जेबै। कनिया, है तऽ लिअ, सुनू लिअ, ने, चलू चलू सुनू, चलू। सुनू। ओना कहैत रहतै, चलू जे हेतै सब कुछ पैसा हमही देब। एने सुनू पाँच बाबू। किलो। एगो एगो काज कनिया, एक रति भीड़ भड़क्का से हटाइए। हाँ, हटाइए के रखबै। अगर सिर प्रसाद आर ला, लड्डू आर ला अगर देथिन पैसा तऽ देथिन, नहि तऽ एने धूप सुनू अगरबत्ती ने, हे अगर कनि कुछो कनि देरिये होइत होय एने लेकिन सुनू भीड़ ने, से कुछो हटाउ। हैत ने, कुछो हैत ने तऽ अहीं सब कुछ करबै। है, छोड़ अहाँ के शराब आबि जायब। दै हे छी। कनिया छोड़ छोड़ के आबि इहो जायब। सुनू, ओ मांगल चांगल भगवती के छी इहो मांगल केना चांगल मना छै तऽ ई नहि कहै छै भगवती माय हमरा भरि पेट बच्चे लए दिया खोछा भरै लए। भगवती माय इहो कहै छै कि से पोरको खुनतो होइ है। नहि, चलू, से नहि चलू, होइ छै, मुँह कनि की इहो लगबै करऽ छै। पड़ै छै। बाबूजी जाइ छियै। तहन जे हिनकर विचार आब जाय ई करथिन से झगड़ा नहि कनि करू। सम्हारि के हमे लए दिअ। कोनो झगड़ा नहि करै छियै। की भेलियै कनिया? अहाँ किया करै छी? कुछो नहि, चलू ने, ओ मीठा मीठा। देखियौ ने, ओकरा पेट में दर्द करै छै, हम भोरे से देख रहल छियै, बुझलियै? आ नहि, ओहि लए कोइ नहि, सिक्का ओ चढ़ाबै एना छलै होइत रहै छै। खोछा भरै लए। जहन पेट में रहै छै ने बाल बच्चा तऽ हँ, अहिना ये दर्द हमरा करै भेलै छै। से अहाँके कोनो बच्चा अहीं टाके बाल बच्चा भेल। ए, बड़ी एते छै से एते ललपट फटर फटर दोसर संगे नहि बाजी, घरमे बाजि। बाजबै ने, हमर घर के हम पूरे कहै छी बर्बाद कि अहाँ करि किच देने। बिच नहि करू, सब नजरि छोटकी के लागै छै। हँ, हमर नजर कथी लागत? सब हमरो वएह से गरियाबऽ बेसी नहि लगलै। बाजैके छै। की भेलै? देखियौ, मारिए। कहैत रहियनि ई बात हम ये जे एखन पूर महीना छै। आगे जाय बड़की। आब हम की करियै? बड़की। देखलियै, मना कर कनि कनि करे। कनि ई सब जे जनै छथिन से करथुन आ हम देखिए डॉक्टर के। आँय? मना करे तऽ देख पक्का करे। ताहि के आब खोज तो सब दो बाद में भरल जेतै, पहिने ई देखू, ई विकट के सम्हारू। ई तऽ होइए वाला छै बच्चा। सएह तऽ कहलियै। कहलियनि कि जे जाथिन जाथिन गो। ठीक छै, ठीक करियै छै। तऽ हमरा की करियै? कहलियनि जे देखे लए तऽ जेथिन डॉक्टर, किया हिनकर जे छै से बेटी के नहि फोन केलखिन जे बेटी होइते रासगर छोटकी पुतोह छै, की सब करतै? सेहो हम कए दै छी। आँय? कोनो कए के दै छी। फोन कऽ दियौ ने हेल्प। ठीक छै। कनिया, हम डॉक्टरो के देखै बर्दाश्त छी। करू, बर्दाश्त होय वाला अबै यऽ। छी। आब बर्दाश्त नहि छै, बहुत भोरे से बर्दाश्त करै छियै, बहुत दर्द होइ छै। ये कहलहुँ कि जे सब चीज कपड़ा आर ओरिया लिअ ने। सब कुछ ओरिया छै। एकरा हम झूठो से लड़ाई कर रही, एकरा मैं नहीं जाए, भरि पेट बच्चा छै, बुझलियै ने? हमरा बेल हम अखन नहि जानै बाजू। छी। आब अखन टेंशन सुखल हो गेल जे गरम पानि आर छै ये। अहाँ गरम पानि चढ़ा ललमुनिया दीदी। हाँ ये, आह, नहीं, नीके नीके। हम मरि हे जेबै माता लागै रानी। छै, हम नहि बुझलियै बुझलियै। ने माँ, अहाँ तऽ जगत के पालनहारी छी, अहाँ तऽ जगत के कल्याण करै छी माँ। एगो बेचारी के जे छै से बस नीके नीके बाल बच्चा दऽ दियौ, अहाँके खोज भरत। जय माता रानी, जय माता, जय माता। आ ये छोटकी, गरम पानि चढ़ाओ ने ये। आ केने कहलहुँ की, अगर दूध में चाय बना कऽ दियौ तऽ।